ज्यादा बोलै छै तऽ जइयो ने खाना बनेबै, जइयो खाना बनेबै। ज्यादा बोलै छै, जइयो, हम नहि बनेबै खाना। भैया, भाभी के कहलियै ने खाना बनबै लए, हमरा डाँटलकै यऽ। अच्छा चल तऽ ओकरा हम कहै छियै अखन। अपना आपके कोन चीज बुझै छै पता नहि, सुतल रहै छै घरमे छै, सब लोग जागले खाना बनबै छै। चल तऽ तोरा केना डाँटि देलकौ। हे यौ, सुतले रहबै की? आँय, अरे खाना बनाबू ने यौ। सब लोग सब जागले तऽ काम धंधा करे लोग जेतै, अखन तक यहाँ सुतल छियै। हमे की सबके नौकर छियै कि खाना बनेबै? हाँ, कहै छै हमे सबके नौकर छियै, खाना तब के बनेतै? तब कोइ बनबै, हमरा कोइ जरूरी नहि छै। हम नहि बना देबै, खिलेबै ककरो खाना बना कऽ। सब दिन तऽ हमही करै छियै चूल्हि चौका बर्तन वासन सबके खाना। हमे नौकर बना देलकै हमरा ई घरके, हम नहि बनेबै खाना। कहै छै नौकर बना देलकै ये। आ छोटका के घरवाली से जाइ छै पढ़बै के लिए, आ तू केना खाना बनेतै? जा छै तऽ गेलै कि हमरे हमही सबके खाना बना के खिएबै। अच्छा ठीके छै, हम कहै छियै अखन तऽ पापा कहै छियै तऽ हमर कनिया कोनो नौकर छै की? हाँ जाओ कहबै, हम ककरो नौकर नहि छियै, खाना झाड़ू बनेबै हम। लगेतऽ, सुनलियै ने? बर्तनो माजतऽ, खानो सबके बना के खिलेतऽ, आ छोटका कनिया बनि गेलै मास्टरनी। हाँ जाओ कहबै, हम नहि बना के खियाब खाना। भिने के आते भिने भए के रहबै। हाँ खाना हमर कनिया किया बनेतऽ खाना? एक तऽ झाड़ू बर्तन भी करै छ, चौका भी लगबै छ, आ सबके खाना भी बना के खिलेतऽ। ओ नौकरानी छियै की? आ छोटको के तऽ कनिया छै, छोटका कनिया किया ने खाना बनबै छ? तू एहना बैठल रहबह, तू केकरो कहै नहि छ। हमरे कनिया बस सबके नौकर छियै, बना बना के घासो ला काटि के खानो बना सब कुछ। और छोटका जे छै, छोटका के कुर्ती कहै छ, ओकरा एको रत्ती शरम आबै छै कि बड़ भाभी छै खाना बनबै छै, हमर कनिया कहाँ खाना बनबै छै? कहियो की रे, हमर कनिया नौकर छियौ कि सबके खाना बना के खिलेतौ? की बात छै, तू हमरा से सब दिना लागल रहै छह? लागल रहै के बात नहि छै। हमरे कनिया सब दिन खाना बनबै छौ, चौका बर्तन करै छौ, सारा चीज करै छौ। आ तोहर कनिया खाना कहाँ बनबै छौ, कहाँ झाड़ू लगबै छौ? तू कुछो नहीं करै छौ? जाने छै, हमर कन्या आंगनबाड़ी केंद्र के मास्टरनी छियै। तू केना खाना बनेता, पढ़ेबो करता, खानो बनेता? एने सुनी, मास्टरनी हेतौ तोरा लिए, हमरा लिए कोई मास्टरनी न, हमरा लिए कोई मास्टरनी न। बुझली? काम करतो सब बराबर बराबर, काम बराबर करतो। एकरा समझाब। तू बताबा, हमर कन्या मास्टरनी छै आ 11,500 टका तनख्वाह उठाबै छै महीना के, आ उ केना उ पढ़बैयो ले जेतै आ घरो में खाना बनेतै? एकर कन्या बैठल बैठल की करतै गा, सिंगारे पटार करैत रहता? तऽ तोरे कनिया लोग के काम हेतै की? हमर कनिया के तबियत खराब भए जेतै, देबही तोही दवा? आँय, हमर आ कनिया कुछ बताबा, भए जेतै एना एना में घर चलतै कहियो? अरे तोरारू दोनों टा प्रेम भाव सने रहना चाही। एहि छोटका छोटका गप पर की करबी? दुल्हिन जब नौकरी छै, काम करै छै, तऽ दोनों टा प्रेम भाव से काम मिला जुला के करत तबे ने घर चलतै। नहि, मिला जुला के छै। अरे भोर के जे छै सवेरे उठे छै एकर कनिया, नहबै धोइ छै, खाना बनल रहै छै, खा के चलि जाइ छै पढ़बै के लिए। एको रत्ती जे कनिटा मदद कए दियै नहि छै। झाड़ुए पहिले हम लगा देलियै, बर्तने साफ कए देलियै, तबे ने घर चलतै। एकरा आरके तऽ मोन तऽ एकर छै बहसल छै, कनियो एकर मोन बहसल छै। आ हमर कनिया सबके नौकर छै, बस करैत रहतै काम। जकरा हमे तोरा कहै छियौ, हमर कन्या घर के एकोटा काम नहीं करता। नहि करतो तऽ भिने भए जो, तब अलगे भए जो। हाँ तऽ तब अलग कए देतौ, हम नहि रहबै घर में, तब अलगे अलगे रहबै, जर में नहीं हेतौ हमरा। अरे कम से कम कुछ दिन मिलानियो से चले दही, की करबी, छोट भाई छौ आ नौकरिए भेलै दुल्हिन के, तऽ कही ने दुल्हिन के मिला के उ सब नहीं है वाला छौ, अलगे अलगे रहते। अलगे भए जेबह। पंचायती बैठा के, हाँ, अलगे सब कुछ अपना बटवारा कए लेतै बस। ई घर परिवार वीडियो यहाँ सब देखे रहिए पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के द्वारा। अगर ई वीडियो के अहाँके पसंद आयल हैत तऽ यहाँ सब सब्सक्राइब जरूर करबै चैनल के, लाइक भी करबै, कमेंट भी करबै और शेयर करना नहीं भूलबै। धन्यवाद।